बुझै छै भाइके एतऽ रखने छै आ तब एतै 2 सालसँ पढ़ाबै लिखाबै रखने छै। खर्चा नहि होइ छै? आँय, रुपया नहि छै भीख मंगा के जे बेटाके ओतऽ रखतै आ पढ़ेतै? आइ मौगी छै भाइके जाय दै लए तऽ से नहि, जखन तखन एहिमे पैसा लगतै, ओहिमे पैसा लगतै, कपड़ा लत्ता सब। आब जेतै, कहै छै कोचिंग पढ़बै लए, ओहिमे से लगतै 1000के महीना। हमर बेटाके कमाइत कमाइत जे छै से ओकरा भरी ढिल्ला हो जाइ। मौके कुछ बिगड़ै छै सब दिन जिंदगी भरि रख। बुढ़बा के कमाई खुआबै छी हमरा भाई के जे टीस मारै छी। तू जे टीस मारै छै, तू जे लबर लबर करि रहल छी, से के मौगी जे छै से भाई के एतऽ रखने रहै छै, बता तू। किया, हमरा माय बाप नहीं है तऽ भाई के नहीं रखू? रोड पर ओकरा फेंक दियै, भीख मांगे ला छोड़ दियै? हाँ। चकट्ठा सनक जे छै से बाप छौ, माय नहि छौ तऽ बाप तऽ छौ, तऽ ओ नहि पढ़ेतै लिखेतै रहतै? आइ ओते बड़ा संपत्ति छै तऽ कहीं 5 कट्ठा हमरा बेटा के लिख दै ला, तकर बाद सब दिन भाई के हमर पढ़ेबो बाप तऽ लिखेबो। जेना निपुत्तर छी, एकरा बेटा के लिख देतै? निपुत्तर छी, हमरा भाई छी। ई पहिले कह, संपत्ति नामे तोहर बाप एगो के हमरा जे छै भाई आ तऽ रहै छै तऽ तोरा बुढ़िया मौगी टीस मार छौ। हमर से नहीं कमाई, हमर घर नहीं है? आहा, से कमाइ छौ तऽ तोहर तोहर रिक्स रहतै कि तोरा भाई के रिक्स रहतै? भाई के आ भीख मंगा के रुपया नहीं छै जे ओते बीघा छै 5 कट्ठा फेर लिख कह दै दियै। छै भीख मांगा, भीख मांगा नहीं करत आ हमरा भाई के देखे नहीं जरल करत से कह। चुपचाप कही जाओ टटीबा के ओकरा चलि नहाय जाइ के बेर कहीं खाय चलि के जाइ। ओकरा खाय के बेटा टाही कर बुढ़िया मुई करत रहिया। केना नहि करिए? हां, केना नहीं करियै? की बिगाड़ै ई छै पहिले हमर कह भाई? जे की बिगाड़ै छै हमर तोर भाई? पुतोह भाई के रखने छै। एतबा खाइ छै, साल में दूगो कपड़ा बढ़िया पेट कीन में दै कोच छै। कछी कारण कर रहल छौ, नहि कर रहल छै? हिनके कछ भी भऽ जेतै हमर हर भाई के हर किया? हर जे छै से पबनी त्योहार में कपड़ा लत्ता जे छै से सब ना दै छै। इएह कीन दै छै, इएह कीन दै छै, इएह कीन दै छै। तऽ के किनै छै? हमर बेटा बुढ़बा के के दै छै। कमाई से कीन दै छै। बुढ़बा ना, के एकर ना। बेटा छी, ओकर बहिनो छी। हमर जे छै से हम कहै छै राजवाली राज देता दाइ, हमर घर द्वार नहि, हमर बेटा नहि, हमर सैन नहि। हमरा भाई के देख के जरवा दाता दिन के जरले बना देतो, देखिया बुढ़िया। कह देलियो हन लोन आ पकड़ा दैया तोर देखी बा ना, तहिया हाथ से नहीं लात से ससारबौ तोरा। तू हमरा लाय से सचा बुझली? हमरा लाय से सचा। बुझले? हमरा भाई के देख के जरले। बढ़िया से मुंह के हमरा बाप हमरा रे भाई बाप के देख के टटीबा जरले। के आइ हम गर्दन पकड़ के मूड़ी के तोड़ देबै। आइ हम भगबै छी। तोड़ के देखी ना। आइ हम भगैबे करबै। जे इतिहास नहीं लिख देलियौ जे एगो पुतोह अपना सास के कुटी कुटी काट देलकै। अच्छा। इतिहास जाहि दिन हमरा भाई के देह में तू भिड़ हमरा गेलै। लिखबही? बुझली? से आइ देखी। जाहि दिन हमरा भाई के देह में भिड़ गेलै तहिया देखा देबौ तोरा। अच्छा, आइ हमहूँ एहन हेतै जे कोई ने साउस के ने हेतै। हिनका से बाप आइ के हम तोरा भाई के हिनका साथ बाप के करबै। नौकर छी, सब किछु कऽ के देबनि। हमर सएह कमाइ छी तऽ एकटा हमर ठोकनी टठी पर के भाई एकटा खाइ छी घर तऽ के देखा अथी देबनि। करते, टठी बा भरि दिन आके करत, स्कूल कोचिंग करैत रहल। तऽ करतै ने, पढ़ल एता छी। आँय? ओ तऽ हमर माय नहि छै, समय से हमरा पेट खाना में पीना हमर भाई के कथी नहि कारण दऽ कऽ सकै देबै, छै। टठी बाबू बाके। हमर कहै छै जे ड्यूटी में रहै छै तऽ कतऽ से देतै? मर्द देखिए, कहीं बच्चा ड्यूटी सम्हार लैया। बज्जर खसै छै, अपना कमाई में अगराही लगै छै, बज्जर खसै छै। ना हमरा एहि पर ट्यूशन बेटा। फीस तोहे दै छै, स्कूल ना। फीस तोहे दै छै। ले एतबा गे। खाइ छौ सेहे ने गे। आगे अपना आई बुढ़िया मौगी एतबा खाइ छौ से ने। 5000 रुपया तोरा भाई के कोचिंग ट्यूशन फीस देलियो हन। केना नहि तोरा मुंह में कीड़ा फैल जेतौ, केना तोरा नहि कीड़ा माय के फैल कीड़ा जेतौ? फड़तौ, तोरा माय के कीड़ा फड़तौ। हमरा भाई के देख के जरै छै, देखियै। डाही के बेटी तहिने गे। भगवान तऽ बढ़ने से हम झाँट देबो। एतबा हमर भाई खाइए, जखन हमर भाई खाय बैसतै तखन टाइ टाइ करत, जखन नहाय जेतै तखन हे साबुन नहि लगा, हे साबुन नहि। कथी समझै छै टुगा टापर? अखन ओकर चाकर चौकर छै, बहिन जिंदा छै आ बहिनोइ कमाइ छै। बकरी पाइस पोलि पाइस लेत आ तकर बाद छोड़ि देत, दिमाग खराब करैत रहैया। मांगा के बेटी एक बेर नहि अथी भाई के रखने यऽ। की ई तऽ बात की कहै छियै, हम तऽ अपने घरसँ जे छै से तंग भेल छु। भीख मंगा के बेटी बात नहि समझैया, सबके भाई के बोलै नहि छै आ कुल खानदान के सबके बोला बोला के ओएह ढेरी बात करू। हमहूँ कहऽ चाहै छी। कते दिन से ये, 2 साल से कि 2.5 साल से ये? या बौआ, की कहौं, बियाह भेलै मौगी दुरांगमन कऽ के अइलै, तहिया से ओहि भाई के जे लोकनी अइलै। भाय के केला रखने छै ओतऽ? एतै बे पढ़बै लिखबै छै आ ओतऽ ओकर बाप जे छै से कते बेर कहलियै, यौ समधी, लऽ जइयौ बेटाके, ओतऽ नाम लिखाइयौ। छैहे की? आ से नहि जाइ छै, नहि लऽ जाइ छै। एहिसँ तऽ सर समाज घिना रहल छै, हैं? घिनेबे करै छै। जेने जाइ छै तने आइये ललमुनिया, आइये भाई अथी अहाँके पुतोह के भाई का कहिया लोकनी में ले से अखन तक छै, अखन तक भाय सब के हमरा रखते, भाय के तऽ पढ़ेतै लिखेतै, हैं? केना जमीन जमीन सब दऽ दौ, जमीन सब दऽ दौ, से तऽ नहि देतै। बौआ, अहाँके मुँह में घी शक्कर, देखियौ कते जायज बात नीके बोललियै। बात बाजब ने। ऐसे जे छै काल्हि भने हमरो जे छै कनिया के जे छै भाय सब जे छै एतै, काल्हि भने सरो समाज करतै तऽ तऽ गलत बात छै। वएह नहि बात मानै छै, की कहौं, कहै छै ने आ तब हमर बेटा पैसा भेजै छै मौगिए के अकाउंट पर। एतबे नहि चाची, ओ छौड़ा एक नंबर के लफुआ यऽ। बुझियौ। छौड़ी सबके जे छै छेड़ैत रहै छै, बीड़ी सिगरेट पीबैत रहैया। भले ने आइ जे छै से तऽ केकरा पड़तै जे ललमुनिया के पुतोह के भाई अहींके छी? पड़त। हमरे अहींके नहि छै पड़त। से सब इज्जत अहींके मानो। अहींके कहतै, कक्के के नाम हंसतै। आँय? हैं? सब ने कहते फला माँ के छै से पुतहु के छियै अथी वएह के कहलहुँ अहाँ अपना गाँव में पढ़ेतै लिखेतै से ने क्या ओकरा गाँव में स्कूल नहि छै नहि बौआ नहि करै छै कहलियै तऽ जे तू मौगी जानि बुझि कऽ जबरदस्त करैया अहाँके पुतहु जे छै ने जानि बुझि कऽ करैया कहलियै तऽ 5 कट्ठा खेते लिख दही अपन भाई के पढ़ैये सब उचित बात कहलियै अहाँ उचित बात कहलियै ओकरा पढ़ाइ लिखाइमे के पैसा दै छै हमर बेटा दै छै बस मौगी हमरा छौरो की केलकै हमरा अकाउंट पर पाइ ओकर नहि दै बाप छै जे छै ने एक नंबर के जे छै ने बुद्धिमान ये बुझलियै एक नंबर के बौआ की कहूँ कहलियै छौरा के रे हमरा खाता में पैसा भेज दे हमरा बैंक में नहीं भेजैयो नहीं भेजत आ नहीं सब ओहि मौगी के ग्रामीण खाता खोला देलक हन ओकरे पर भेजै छै पैसा लऽ लऽ के भाई बाप के मोट कहियो करै बेटा छै के जे ओ जे पचरी जे रखने जाइ छै जे दहेज में जे भेटल जे छै एकटा पुड़िया हैं ओ पुड़िया के फेंक दियौ नहीं उ टटीबा नहीं बात हमर बेटे छै त की मुंह या दिल जरैया माँ के हमरा मुंह तऽ से छाड़ा गारि भेटै नहि निकालले अइ, हन बुझलियै नहि तऽ हम ओकरा कहबै देखलियै जे हमरा केओ कहै छलै जे एना एना जे छै छोड़ू सब साथमे रहै छै बातचीत करै छै एहिसँ जे छै घर गाँव समाज जे छै बाप रे बाप गन्दा भऽ रहल छै बौआ कहलहुँ एकटा कोनो उपाय कर कह दियौ जे केना के छोड़बा एतऽसँ चलि जाय ओ अपना घर धऽ ले केना अपना अहाँ कोनो उपाय लगा दियौ देखै छियै हम अबै छी घरे कहै छियै एहिसँ जे छै समाज जे छै गन्दा भऽ रहल छै बुझलियै केन देखियौ एक तऽ बकरी वाली सबसँ तंग भऽ गेल छी की करबै ला अहाँके गाछ सबटा रोपने छलहुँ गाछ के जे खा गेल की करबै सब भरि गाँव के बकरी उगरै छै हमरा तऽ अहाँ बकरिए से होइ छै हम घर में पुतहुए से पुतहु के भाइये से तंग भेल छी केन हमरा अंगना जा कऽ केन जाइ छियै। समझा देबै धोछिया बात नहि समझै छै। यौ की 2 दिन के लिए गाँव में आयल रहियै 2 दिन ला आइए 2 साल लगा देलियै की बात छै अहाँके कथी होइया यौ हमरा कथी हैत हमरा अहाँ की खाइ छी हमरा की हम जाइए दीदी यहाँ खाइ छै दीदी के कमाइ खाइ छै कि तो दीदी अहाँके ठुन अहाँके अरे कथी होइया अहाँ दीदी ठुन खइए या पीसी ठुन खइए हमरा ओहिसँ थोड़े ने अहाँके मतलब की रह आ बताबै छी अहाँ 2 दिन लए आयल लोकके गाड़ी मिलै छै दहेजमे लोकके टेबुल कुर्सी मिलै छै दहेजमे ठीक छै ज्यादा एना नहि लेकिन बोलू। अहाँ तऽ आदमी नहि मिल गेलै ओकरा दहेजमे ओहिसँ बड़का ओहिके लिए की चाही ऐसे उल्टा पुल्टा बोलै छियै उल्टा पुल्टा के बात छी उल्टा पुल्टा के बात हाँ छी। दीदी यहाँ आयल छै हमर जते वहाँ- दिन 2 दिन पता रहे ये, 4 साल रहे तोरा अहाँके सके अहाँके दीदीके साउस जे छै तते तंग भऽ गेलै अहाँसँ से मत पूछू बीड़ी सिगरेट पीबै छियै छौड़ा सब साथमे लफा लफंगर करै छियै ओतऽ ओ छौड़ीके सीटी मारै छै ओ छौड़ीके सीटी मारै छियै ज्यादा उल्टा एहिसँ हुनकर नाम अहाँ नहि देखे गेलै अहाँ देखे गेलै यौ हमरा सुनहेमे एलै आ ओहि दिन अहाँ नहि मारलियै ओकरा हँ ओहि दिन नहि मारने रहियै अहाँ अहाँके कुछ होइया यौ हुनकर नाम पाबै छै ओते बड़का प्रसिद्ध आदमी छथिन शिक्षित आदमी अहाँ छथिन और कुछो नहि जानै छी हम दीदी यहाँ आयल छी हम यौ दीदी एहिठमा आयल छै तऽ अहाँ दीदी एहिठमा आयल छै तऽ सब चीज करबै कतलियामे कऽ देबै सबके हँ कतलियामे कऽ देबै कथी कऽ देबै केकरो कत्ल करै लए गेलियै अहाँ जे दोसरके बेटी बहिन पर जे नजर उठाबै छै से अहाँ अपना बहिन पर नजर उठाबियौ हम कुछो नजर नहि उठाबै छियै हम आयल छियै 2 दिन रहियै 4 दिन रहियै बुझामे लगे ओ रस्सी में बांध देने अहाँके ओ बहिन और कहे बौआ रे अथे रह फेर कह दै छै हमरा दीदी के बारे में उल्टा पुल्टा बोलबो हम नहि अहाँके दीदी के हम टोकबो नहि करै छी ने अहाँके दीदी के जानै छै बढ़िआँ जा, जा, से हे हम जेबे करै छी अहाँके ओहिसँ मतलब कोनो यऽ खाली हमरा अथी दीदी के बारे में जा हट सबके दिमाग खराब भऽ गेल छै। खराब भऽ गेल आइयो हाँ बोल की कहू अहाँके अतऽ कथी करै छै यौ ए सबके तऽ इहे खाली सुनै छी कहते हम सुनै दीदी यहाँ कथी छियै हँ नहि बाजै छी मेहमान छी तऽ मेहमान जकाँ रहू ने हँ ई छौड़ी मौगी जे करैत रहै छियै कथी छोड़ी हम तऽ जाइ छी अहाँके बहिनके कहऽ ज्यादा उल्टा बड़ पुल्टा अहाँके बोलू ना। बहिन जे कहैया जे हमर भाय जे छै हीरा ये हीरा से बता दै छै जे केहन हीरा छै हाँ तऽ हमर दीदी सहिए बोले सहिए बोलै छै छौड़ी सब साथमे कथी करैत रहै छै यौ अहाँ देखे गेलियै कथी करै छियै बैठल रहै छियै कि कथी करै छियै मेहमान अबै छै 4 दिन लेल अबै छै 5 दिन लेल अबै छै आँय कि दू दू साल एक एक साल लेल अबै छै हम चाहे 2 साल रहियै 4 साल अहाँ से केहन पढ़ै छियै से तऽ हम सब जानै छी अहाँ गाँवमे इसकुल नहि छै यौ आँय हम कहीं अब दीदी यहाँ रहै छै अहाँ से की मतलब है यहाँ रहै छियै गाँव समाजके हँसबै छियै आँय हम इएह संस्कार देने माँ बाप ये देखो उल्टा पुल्टा मत बोलल करू। उल्टा नहि बाजू कथी बाजू आँय सीधा छी ओहि लायक छी अहाँ कथी लायक नहि छियै कथी माने हम बैठ कौन कौन नेंगरा काका के बेटी से जे बात होइया से हम नहि जनै छियै गाँव समाज के माने बा- पंचायती बैसायब बुझलियै माने बतियाए सब लगलै। पंचायती बैसायब बतियाए लगले तऽ उल्टे पुल्टे करे लगले बाहर कथी ले बतेबै यौ कथी ले बतियेबै आदमी आदमी से नहीं बतियाए तो कथी जानवर से बतियाए है केहन छी ने अहाँके चाल केहन यऽ ने से सब पता छै सबके हाँ दादा अहाँ सबके तऽ इहे लगे है आँय, मानी तऽ अहाँ अपना गाँवमे केला जाइ छियै अहाँ गाँवमे इसकुल नहि छै हमरा गाँवमे नहि है इसकुल हमरा नहि मन लगे अपना गाँवमे मन नहि लगैया ई कहियौ ने जे मे हम जीजाजीके जे छै कमौअल खेबै बैस कऽ खेबै हाँ तऽ अपना दीदी के खाइ छियै दीदीके अहाँ खाइ सबके नहि खाइ छी खाना गाँव समाजके घिना रहल छियै अहाँ फालतूके ड्रामा नहि करू एतऽ। ज्यादा फालतू मत बोलू हम बाजै छी फालतू हम बाजै छी हैं अहाँके कमाइ खाइ छी पहिले ई बता तऽ। ए, हमर कमाइ कथी खाबियौ? हाँ तऽ बस हमर कमाइ चुप खा- रहू। हम चुपे छी। हाँ, जाइ छी अपन अहाँके बहिन दीदा के के कमाइ कहब, खाइ छै, बुझलू? दीदी के कमाइ खाइ हम छै। जाइ छी अहाँके बहिन के कहब, पंचायती बैसा रहल हाँ छी। ज्यादा बोल दियौ, बुझलू? विश्वासे नहि करत। ये तऽ पाइ पठबै छियै तऽ हमरा माँ एको गो रुपैआ हाथमे रहऽ दै छथिन जे गर्मीके आ ठण्डीके कपड़ा छोड़ाके किनैत फिरियै हम? ओ तऽ जीना हराम कऽ देने छथिन हमरा, बुझली? सदर खान किया भाइके रखले छै, किया भाइके रखले छै? हँ, की हम हमर बाबूके मे दैए दैए दै दीदी। छथिन पैसा। कहले खाना नहि हौ, भूख लागल है बड़ी जोर। ठीक छै, राखू। हँ, अलैया बौआ, अलैया। ठीक छै, हम के करै जीजा? हाँ। हँ, ठीक ठीक। जेना भूख लागल बौआ बड़ा। रे, भात बरकै छै, बुझले? कथी भऽ गेला? भात बरकै छै, लेट भऽ गेलियै, समझे? गोबर उठाबऽ चलि गेलियै। ई पूजा छी, खा लऽ तब। तोरा मालूम हम चूड़ा खाइ सुन छियै? कहलियौ हँ। बोल। गुड़िया जे किछो देतौ खाय तहला तऽ नहि खइहे, कियाकि लागल छौ तोरा पर उ, बुझले? अरे ओ तऽ हमरो लाग मालूम है कि लागल है, खाली चाय चाय करैत रहे। तते शराब पैतल छै रे बौआ रे, माय नहि छै आ बाबू से तोहर कहै छी जे अथी हो न सकै छौ। दीदी के? हँ। कहलियौ आइ दालि भात तरुआ बनू ना पापा। तरुआ? आइ खायके बड़ा मन करे। कऽ देबो दालि भात तरुआ कि माछ मांस कहबै सेहो कऽ देबो हम तोरा। वैसे भी देख- अरे एखन तोहर जीजा जी सलामत छथुन, हम छी दीदी तोहर। बुढ़िया मौगीके हम किछो चलऽ देबै? बुझली, बजै छी बाजऽ दाइ, किछो कहबो करतौ ने। हम नहि ध्यान दै छियै। हँ, बस वएह हम कहऽ लागलियै बौआ रे, किछो बजबो करतौ देखी ना बा- एकटा कान से सुनी आ दोसर कान से निकलि। पता नहि तोहर सास कथी के नहि कथी कहि देलकै। जाइ छियै कहीं भी घूमे तऽ दू चारि गो छोरा सब खाली हमरा टोकैत रहै कि खाली यहाँ बैठ के खाइ है। तऽ किया नहि कहै छै हमरा लग बसै कोनो हाँ तऽ हम माथा तऽ कहलियै कि हम जीजा के कमाइ खाइ छियै, जीजा दीदी के के कमाइ कमाइ खाइ खाइ छै। छियै। दीदी दीदी कऽ के दै छौ कि दोसर कोनो दै छै? हमरा शक होय कि तोहर हाँ? सास कहि देलकै सबके, माने कि हँ, वएह मन जरौनी होतै कैले, वएह मन जरौनी ओकरे तोहर टांग ओकरे रहै छौ बेसी करैत, बुझली? ओते दिन हमरा तऽ से लड़के गेलै। ओते दिन नहि कहै छलै, आइ जे गेलै तऽ दू दू आदमी हमरा जाके कहि देलकै कि केना रहै छियै 2 साल से। किया नहि कहलियै हम पढ़ै छी, हमर हमर बहिन बहिन हमरा राख के पढ़बै लिखबै। तब तऽ कहै छै कोन कि- बोला वाला, बोला वाला कोन? आँय, हम अपना भाई के खुआबै छी तऽ बाजा वाला कोन ले? कहलियै कि हम जीजा के कमा अहाँके कमा खाइ छियै। हमरा सामने कहीं ना कोनो कहै छी जे चौरा लगतै जे कल्ला फाड़ दै छी। एहि बुढ़िया मौगी ने कहै छी जे खो, हम पानि ले ले। हमरा तऽ रहै नहि देतौ ई बुझाय बुढ़िया। ऐसे केना नहि रहऽ देतै तोरे कहने? हम अखन जिंदा छी, बुझले? बाप रे बाप। बनेबी ना। टेंशन नहीं भौजी। ले तू। आ बाप रे बाप, यौ। टेंशन नहीं ले। बहिन के बजबियौ। दीदी। ले पानि पी। आ भौजी। किछो चाही? किछो नहीं चाहिए। या हमरा इहे की चाही? इहे बोल रहे हमरा खेती में। तऽ ठीके बात तऽ बोलली हो हैं। तऽ हम दीदी के कमाए खाइ छी, अहाँके कमाए खाइ छी? एकटा बात कहू की एकटा बात- हमर भाई बिगाड़ने? कब तक चलते घर में ड्रामा? हाँ? गांव में ड्रामा, बताबू। अहाँ हमरा घर के मालिक छी? अहाँ हमरा की कहै छै मनी ऑर्डर करै छी? अहाँ के चक्कर में जे छै गांव गांव समाज बिगड़ रहल छै गांव ना। समाज बड़का गांव समाज के शुरू शुरू में औकात जब- छी जे अपना सार के अपना बहिन भाई के कोनो रख काज के सकै बात छै? कथी करै छियै? हाँ? हैं? निर्लज पतित वाला काज करै छियै। आर जे छै हाँ। कहलियै 4 दिन के लेल जे हमर भाय अबैया हैं, आ 2 साल से जे छै हाँ, ढेरी जगह 2 साल बैसल से यऽ। तऽ पढ़ै फेर लिखै हमरा छै। दीदी के पढ़ै लिखै। हम अहाँ हमर गाँवमे घर स्कूल वाला नहि खुआबै छी, अहाँ के की दिक्कत है? अहूँ अपना सार के बजा के राखू ने। अहीं सब जकाँ। हाँ? अहीं सब जकाँ अहाँके गाँवमे स्कूल नहि यऽ से पहिले बताउ तऽ। स्कूल छै लेकिन समय से कोनो कधऽ के खाए दिए वाला नहीं छै। हाँ। हमर बाप कहै छै जे ड्यूटी चलि जाइ छी अहाँके के भाय देतै? जे छै ई छौड़ी मौगी के पीछा जे डोलैत रहै हो छै। नहीं सकै छै। हो नहि सकै छै। भगवान कहै छी, भगवान कसम कोनो कहतै गंगा में खाइ ठाड़ कऽ देतै आ कहतै कि जे अहाँके भाई जहिया छै। पंचायती बैसत ने तहिया पता एना कर चलत। बेटा, एना कर। तहिया पता चलत। अरे एकरा जरन होय है ऐसे दू एगो में दूगो लगा के कथी के बोले। जरन होइ छै? तोरा कहियो खिलेलबा या तू कहियो हमरा खिलेल है? आ केकरा छौरी के उधार के लऽ ले सकैयो? माने कोनो लड़की से बतिया लोगे छै, एकरा 2 नंबर काम लगे। रे। आ बहिन के ससुराल में है कोनो भेटे भऽ गेलै, हंसी मजाक कर लेबै तऽ हंसी की मजाक करबै? कर के हाँ? जहिया गाँव वाला जे हंसी मजाक करत ने तहिया पता चलत। हंसी तहिया मजाक पता चलत अहाँके। एगो में दूगो लगा के कहे ला कि कथी हम एक मार में खिए। दूटा लगाबै छै? कथी एकटा दूटा लगाबै हाँ छै? हाँ, दूटा लगा के कहै। एकरा भेजे कैला नहि छियै? किया भा हम कैला नहि किया भेजू? भेजू? कैला हम नहि अपना भाई के अपने खुआबै छी, हमरा नहीं भाई के कोई खुआबैया। गाँव एक समाज कुर्ता बिगड़ नून रहल नहि छै। गाँव समाज के हम ठीका नेने छी। ओ कथी के ई देखियौ। नौटंकी भऽ रहल छै, देखै छियै बौआ? वएह बात कहै ने। ई कतऽ से ताहिया दुनू उछरि के हमरा अहाँके घर में अइलै आ ई टटीबा के घर में रखने छै सब चारि तोरे हमरा तऽ कारनामा छौ। दहेज में भेटल ये, दहेज में लोक के मोटरसाइकिल भेटै छै, पैसा कौड़ी भेटल छै, अहाँके जे छै टेंशन नहि छै। सही एकटा कहै छियै। हे देखियौ देखियौ, अखनो या बकरी नहि कुत्ता रहत या लगल छै, जखन आ बौआ तखन थरिया भरि कऽ खाइते रहत, खाइते रहत। तोरा कऽ के गुह दै छियौ खाय ला, तो नहीं खाइ छै तऽ ऊपर केहन से बात दै बजै छै। छियै? गे गुह दही अपना भाई के दही, गुह अपना गऽ के जे दही। गुह तर दै छियौ। नेंगरा के जे छै बेटी के साथ में चक्कर चलैया एक। फेर कह जाइ छियै हमरा ना सोचै। चलि जाउ है अंगना से चलि हमरा के बेटी के पंचायती- मुंह छै हाँ, मुंह छै जे हमर अहाँ भाई बेटा के नीक नहि। अछि अहाँ के बेटा में में तो चक्कर चले हैं मजाक करे छले हमहूँ मजाक करे करै मजाक छी। तू मजाक करऽ वाला के कहि देली तू हँ। मजाक करऽ वाला के यहाँ झाड़ू सब झाड़ के भगा नहीं तो हमरा से बेटा के सबके पगड़ी जे छै से हमरा माटि भाई के देह में भीड़ भागल गेलै जाती तऽ बुझल बेटी। छियै तू हमरा भाई के देह में भीड़ गेलै तऽ अहाँ बुझल भेजे के लाने छी अहाँ भेजे के लाने चुप नहीं है सब मारना सब झाड़ के भगा पूरा गांव में प्रचार करे है हां प्रचार तू करै ई छै कि हम सब करै छियै आग उठाओ हइये है नहीं किछु करबै तैयो आग उठाओ जाइ छियै कहै छियै ना शरम नहीं होइया जे अपना गांव में रहबै जे एतऽ जे पेटकान देने कन्या छियै से काकी ओ किया नहीं यऽ चल छी ना अपन के जाइ छी काकी काल भने पंचायती बसत हाँ। तऽ फेर ई नहि कहबै जे छै फलामा जे छै गाँव वाला हमरा सबके जे छै अपना देखै नहि औकात देना चाहैए है सबके रखा के पंचायती दोसरे के पंचायती पंचायत पंचायती हम नहि जेबै मौगिया के लऽ जाउ ओहि पंच लगै हाँ, कोन पंच हमरा लग मुँह उठा के बैसे से देखै छियै अपना दीदी के देखै कमाई छियै खाइ पूरा छी। गांव के है, नानी दीदी भऽ से कमा गेलै खाइ छी हैं तऽ कहियो ने बाबूजी के जे छै जमीन हमरा लिखतै। भाई पर आगे नानी किया बाबू करे से कहि खाते दै हैं? छी कल्याण करे छै। रे तो किया बजै छी गाँव समाज के राखै बिगाड़ रहल हम छी। जिंदा छी हमरा गाँव घर समाज के पर बिगाड़ रहल देखै छी काटी बा के हम पेट में घर में रहनाइए बेकार ये हमरा छोड़े वाला छै ए दीदी झगड़ा छो ना हमरा भाई से छोड़बो गे नहीं मुश्किल झगड़ा में छो ना। छोड़ा गे निराशी काटी बा काटी बा भाग मार हमरा भाई के मार हमरा भाई के छोड़े वाला नहीं झगड़ा नहीं करना। ला शरम तोरा नहीं कहने होई बैठा देबौ सैया दाही के बेटी चल भाई दाल बा भात तैयार करबाउ साँझ में मांस नहीं है भाई खाली। आ खाई है राइए कोन की बिगाड़ै छै बाप रे हो दैबा हो दैबा केहन कुलक्षणी हमरा घर में अइलै साइडा